धोती लै जाय जाब यै ललका है कथी पता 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 करै छै आँय धोती लै जाय जा ललका पीरा धोती कोनो काज पूरन मे मूड़न करू कोन भोज भात करू समधियौना जाओ पीरा धोती पेन के समधिनी बर मानत समधिनी मानत पीरा धोती पर ललका धोती पर सौ दियाबै जाओ धोती लू समधियाना जाओ लै जाय जाओ धोती लाले पीरे रंग के धोती कोनो दोकान में नहि रंगलाहा धोती भेटतै 20 रुपैआ के रंग लऽ कऽ छियै रंगने अबै जाओ रंगलाहा धोती लै जाय जाओ बड़ चिकन है धोती है कनिया है धोती लेबा है है मतार के बजा ना धोती लेबा बजबो रे करे गल फुलिया कहीं के ए धोती ले जाय जाबै ये देखियो लाले पीरे धोती है कर कुटमैता जाओ समधियौना जाओ बियाह दान करू बेटा आँय? धोती वाला एम्हर आउ ना। धोती लेबै तऽ धोती बेचै छी तऽ धोतिये लेबै ने कुर्ता सुरवाल थोड़ी लेबै अहाँके बियाह है से तऽ हम पहिरबै हम बियाह नहि तियाह बियाह नहि मे बहुते धोती चाही तऽ लेब तऽ पूरा मोटा है बियाह नहि है अखन ककरो बियाह नहि भैया के बियाह भऽ गेलै पर के देबै तऽ धोती केकरा लए लेबै हम अपन बाबू ला लेबै की ये। ओकरा बड़ काज पड़ैत रहे हमरा कहने है जखन तू धोती देखबीही ना हाँ। तखने लऽ लीहे ई दोकान में केहन उजरे उजरे गदैया गदैया हम तऽ सब रंग के रंग छै लाल पीरा धोती से देखी हम कहै छियै आइ तक हम देखने नहि छलियै कि लाल पियर बेचला निकलै बियाह जे होतौ ने तऽ महफा के इहे पियरका रंग से रंग ओढ़ेत के करे अहाँके तोरा हमर बियाह कहाँ हेतै अभी ले नहि देखिए बात कर दाम का मिला कत धरियो सौंसे तऽ गर्दा हो बक पानी पड़ रहलै तऽ कथी देखा अय्या अय्या देखा ना केहन केहन है कथी मतार नहीं हो घर आँय? मतार नहीं हो घर नहीं रह गेल अगा दैया देखिए देखी कते चिकन है कोर वाला है पार वाला है सब जमने है जे लही आइए आय ब्लू कलर के नहीं है गे कोनो साड़ी वाला जे पहिरे भी सब बाऊ के जब ब्लू कलर कथा कलर दियो तोरा नहीं हमरा बाबू के ना ब्लू कलर के कुर्ता बड नीक बड सोहाय है देखी ताहि दुआरे देखी कहै छियो ई धोती दुइये कलर में रंग है तऽ नीमन हाँ आ हरियर पियर में रंग पियर तऽ है है हरियर ब्लू सब जे होइ है ओहिमे धोती नहि बिकाय नहीं बिकाय ना देखी ब्लू के लुंगी छै लगौने रंग जे धोती लगतै धोती नहि लगैतियै कनी कहू ने देखियौ ने तऽ अथी कते हाथ है देखती है खोल के कनी धोती के कथी है एना डार में लपेट लेलके भऽ गेलै देखी ने 10 हाथ 12 हाथ होत अहाँ के नहीं पता हमर बाबू के नाम है पिंगला एक नंबर के पिंगल है आ कनिको जे कम भऽ जाइ है ने तऽ ओहिके लागी पूरा घर के माथा पर लेने रहै तऽ एना कर ने ब्लू कलर खोजै छै तऽ घर में साड़ी हेबे करो पिंगला के पेन्हा दही केहन बात कर छी बा तऽ तो लेबही धोती आ खोजै छै ब्लू कलर कथी नहीं कहै कलर छी कते हाथ के है हाथ नपही ने तऽ कते होतै ले ने पीरा दही ने बूढ़ सूढ़ है झलकतै ई तऽ नहीं हमर बाबू के अहाँ नहीं चिन्है छी बड़ा रोमांटिक है हाँ इहे नहीं कलर ले है उ। अच्छा ले ने अपने समधियाना में जते तऽ मुँह में लाठी ठूसते समधिनी जो लऽ जाए उठू ना तऽ ई नपा दू ना जे नपा देते बैठल बैठल सुगरा के गुह जकाँ नहि नीपा जोग ने पोता जोग एना कऽ धऽ ले हैं ये गंदा नहीं लगता है आ ओकरा तो पकड़ने रहना देखी देखी दू हाथ एक हाथ भेलै गे हमर हाथ है तोरा हाथ हेतै दू होते नहीं अहाँ आ के तऽ एतबे टा के छौड़ा रहै तऽ एके बीत के हाथ रहै तऽ ओकरे हाथ से नपने है ना ई कहाँ धुनी कहाँ हमरा धुनी मूरख करे? पूछै छी अच्छा ले आँय? ना या देखी हे कनी ओमर ओते तक ल दियौ ना हे अपन नापू अपने से तऽ केना नहि करै बेच। छियै बेचऽ के मन है कि अहाँ के ओने टाइम पेस बेचऽ के मन नहि रहितै तऽ कथी लए छिछियैतियै हम मोटा बनि कऽ कथी लै छिकै दीदिया ए आ कहली बावला धोती ले छियै बावला देखियौ ना धोती ले है। रंगले रंगायल धोती रंगो नहीं पड़तो हँ 20 रुपया ऊपर से खर्चा केने छियै 20 रुपया हँ दोकान में देखी ना उजरे उजरे भेल हे 2 रुपया में तो पुड़िया मिले है एक पुड़िया में एकटा रंगा जाय हँ गो गो तोरा सेनूर नहीं है जब मांगने कनिक बे धऽ ले हाँ पूरा घोड़ा पर रही हे एकरा अथी करऽ नहि तऽ दह, नहि तऽ दह। नाप हँ कते हाथ के देखी ना 12 हाथ के होता हाँ ले ना हम ना पियो नाप कि तू ना पी के नापते है ए, ना अपना कोई बाऊ के बजा लेना नापना ना ना बात पदबै ए नहीं ले रहो ना रे रे आ हाथ हम काटि देबो जतबे टा के हाथ हो ततबे टा के ना भैया देखो ना देखी ना केना केना कते कते पकड़े नहीं वो तो करे पड़े है देखी ना, ये सात बड़ा बजे। बेचा आयल है 7 5 6 7 8 7 9 8 9 9 भेलै हौ। कते 10 क्लास पढ़ले छ? 10 11 भऽ गेलै बा। 12 आ ओते जे हो से ब्लाउज के पीस ओ बुढ़वा के पहना दियौ। कैला हैं? ब्लाउज तोरा तऽ विश्वास नहि होइ हो दोसर पर, बुझलै कि नहि? अखन के जमाना में ककरो पर विश्वास नहि करबाक चाही। तऽ ओते बुझलिही? बेसी छलै तऽ हमर फाड़ि कऽ टुकड़ा दऽ दे, नहि तऽ जो बाबू के ब्लाउज तऽ सिया ओते दऽ। बेसी कला रख ले, अपने ब्लाउज सी के पहन लेता। ए! ओ, आ तू ई कतऽ से मार्केटिंग करै छ? कतऽसँ जाय लगड़ जाइ छियै? दरभंगा जाइ छियै, मधुबनी जाइ छियै। ई खोलू तऽ कनी। कय गो लेबही? लेबै तऽ एकेटा। एकेटा लेबै तऽ ले ने एक सन के। तऽ देखबै नहि, बढ़िया कलर हेतै तहन ने। ये कलर तऽ लाले पीरे है, देखी ने कोन लेबे। एहिमे बढ़िया पकड़ायल नहि है। हैं? पकड़ायल नहि है बढ़िया कलर। धऽ ले बुलुका वाला, ओहिमे पारि लगा दियही, सितारा बैसा दियही, बुढ़वा बरहुनी में सितारा बैसा कऽ दियही। देखी भाई, ई बाबू के बारे में केहन केहन बजम थूर देम, हम कह देलियै। ये एगो तोरे टा एगो भाव हौ जे एहन धकरबी बेटी जनमौले है आ एगो छोटकिन हाँ। छौड़ा जनमौले। ए हौ, तू हमर दीदी के ओहन बात नहि कह सकै छ तऽ मारबै एके तब आए फाट ना में। मातर के तोहर दीदी धिया पुता के जान लगा, देखै छियै नापि कऽ धरही हमरा, देखै छियै ओहिना बजै हो ना मन के। यौ, ले ना ई वाला ले ना, एक साल के होगा। मन की कहू, बुढ़वा के पसीन अजीब। अब ई देखियौ लेबै पढ़ेला ए हाँ। ई लेबै पियर तऽ कहते कहूँ हमरा गुलाबी पसंद है, गुलाबी लेबै तऽ कहते हमरा ब्लू पसंद तऽ है। बुढ़वा के बजा ना, कतऽ दिन आइ है? बुढ़वा नहीं है आइ रे। आ फोटो मोबाइल में ना। हाँ फोटो लगा, फोटो फोटो है। सब सेलेक्ट कर ले। ई का बेचे वाला सबके अंदाज होय है की? ई लड़की के एक बाजी देख लै छै तऽ कोन गहना नीमन लगतै, कोन साड़ी नीमन लगतै, से हम छुटिया के दऽ दै छियै। या छ ई वाहे फिरे फिरे धोती। गदैया गे गे कारी खोरनाठी बुढ़वा है। हार बाबू के कारी ने कह। चुप रे, ओकरा पियरका दऽ दे। पियरका। पियरका झक झक कर, कारी पर पियर गदैया के लऽ उड़ि जेतै। एना के ना फोन करता बाबू के। फोन करही ना, केहन देखै छियै बियौती साड़ी सब केहन रहैए। कनिया ओतऽ जाइत रहै तऽ 2 कोससँ लोक बुझि जाइ है कनिया अबै पीरे पीरे। आ उजरो पर बुझाइत रही है। उज्जर पर नहि। हौ चुप रह, फोन करै छियै। कही ना। हेलो बाबा, या दीदी देख तोरा लागि धोती ले ह। या ना हौ, कते दिन रहब ससुरा में? आँय ससुरा के? हाँ, हमर माय के नहीं रह गेल। ए ये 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 बुढ़ारी में नेंगरी नानी है क्या हमरा? ये। हाँ तोरा लागि धोती ले चली, कोन कलर के लेबा? पियर की ई ललका? हाँ। हम कहै चली ना बुल्लू कहतै। गे गे बुढ़वा नहीं, वो बुढ़िया हो, 7 मुंग के 1 मुंग तोहर बाबू। बुल्लू नहीं हो। आय ओहन बात ह हो ते लका तो तू साँझ में आबे करबो त। कथी कर? बाय। हाँ चल आइया आ नेंगरी नानी के कहिए नमस्कार। जा कथी कहल को हमरा कह ना। कथी कहे राखी के बारे? कथी कहल के साँझ में एबै? हाँ, हाँ, हाँ। आ हम अपने पसीन से लेबै, अखन चल जा। तऽ ओकरा बुल्लू नहि भेटतै तऽ नहि बेच, बुल्लू कलर के लेतै धोती। आ जखन तोरा बुझल छलौ बाबू हमर एहन बुल्लू के खरकटल हो तऽ कैले हमरा पर रखले है दूरा पर? तऽ हमरा की पता, हमरा लगलै भीतर में ब्लू कलर हरियर कलर। बाबू जिंदगी नहि देखने छै, दुनू बाप बेटी छै एके रंग के, एके दाबि के रान्हल छै। हाँ तू तऽ मूर्खे छ, जेना ई पियर आ लाल कलर राखी छ तेना नील कलर में राख दे तऽ उजर का धोती के ब्लू भऽ जाइत। ई मूर्खा चुपिया चापिया चलि जाइत रह, धकरबी कही के कुमर ठेली कही कही पता बाबू बियाह नहि करा दे। हे मोना नहीं ए कह, चुप कह चापिया रह। देलियै। कहि देलियै कह हमरा अखनी कजरा छोड़ा के बैठा देलक आधा घंटा से बुझी। कुमार ठेली नहीं का, बहुते लड़का एलै। हां बहुते लड़का एलै आ बाबू के ब्लू कलर के नहि देलकै। हम अपने रिजेक्ट कर देलियै। हाँ। तऽ रिजेक्ट कऽ दही आ एगो भाइये जकाँ एगो लड़का तकिया पठरू जरे सेलेक्ट कऽ ली। हौ मुँह सम्हार के चल जाने तऽ। ए चुप, अरे देबो अखिलते हम। बदर खसुआ एलै एलै आ बेइज्जती कऽ के चलि गेलै चढ़वा। चल तू आब कथी करै छै? नमस्कार, अपने सबके जब वीडियो नीक लागल है तऽ हमर सबके चैनल के सब्सक्राइब, लाइक करब, कमेंट करब और शेयर करब और बेल घंटी के जरूर दबा देब। आ एते कहैत कनी शेयर पर विशेष ध्यान देबै। हाँ, वीडियो के शेयर जरूर करब और जे सब सब्सक्राइब नहीं कैनी छी उ सब्सक्राइब करके बेल आइकन दबा देब, घंटी दबा देब। कथी दबा देब? घंटी, बेल घंटी। आ लाइक नहीं देबै नहीं बिसरब, लाइक जरूर करब अपने सब वीडियो के। नमस्कार। नमस्कार।